घर में राशन नहीं छी हमरा सुनबै छै तो हाँ बेटा सब इन बेटा के तो हमरा कह रहल छै ना तोरा मतारी के अहिना जाय जलमल करतौ देख रखिए तो। ऐ मनसा भात भेलै? माय सुनू ने। हाँ। घरमे राशन आर नहि छै, सब कुछ सधल छै, ताहि लए खाना नहि बनेलियै हन। आ कहली कि से हिनकर बेटा आबि रहल छनि, तऽ कनि दोकानसँ अगर आनि दैतियै रहए तऽ हेल सिन बना दैतियै रहए ने खाना पीना, कियाकि कखन आबि जेथिन। छौड़ा आबि रहल छै? आइये तऽ हम माय छी तऽ हमरा नहि बुझल छै कि हमर बेटा आबै छै। अहाँके बुझल यऽ? इहे लोक कहै छै। देखथिन माय, ई हमरा बुरा समझै छथिन। फोन केने छलखिन तऽ ई नहि छलखिन घरे ने, तऽ हम फोन रिसीव केलियै तऽ कहलखिन जे हम आबि रहल छी, माय कतऽ गेल? तऽ ई नहि छलखिन तऽ हम कहि देलियै कतहु बाहर गेल छथिन। 3 महीना गेला भेल छलैया, ओकरा अखन आना जरूरी छलै। ओकरा कहने रहियै कि होलीमे इहे तो। हे भगवान, एतेक कर्जा बयान छी, कमैतियै 2-3 महीना आरो तकरा बाद अयतियै तऽ ओकरा अखन कोनो समय छी आबऽके? अखन तऽ कमाइके समय छी। काम नहि मिललै ने हुनकारा, अभी जे काम करै छलखिन से छूटि गेलै, दोसर काम अभी नहि भेटलै। तऽ एगो काज छूटै छै तऽ दोसर लोक खोजै छै कि नहि खोजै छै? पाइ कमाइ लए तऽ लोक दोसरो तेसरो काज खोजै छै ने। आँ तऽ कहलखिन 10 दिन लए आबै छियै आ सब कोइसँ भेटा लेबै। हमरा तकर सब बाद। बुझ पड़ैया मौगिया, ई तोरे रामायण छौ पढ़ायल। ई कख ग ग यार लबा तो पढ़बै छै। तो कहने होबी कि अहाँ चलि आउ, तो कहने हेबी चलि आउ। आ ऊपर से सुनबै छै घर में राशन नहीं छी, हमरा सुनबै छै तो। हाँ बेटा सब इन बेटा के तो हमरा कह रहल छै ना, तोरा मतारी के अहिना जाय जलमल करतौ, देख रखिए तो। हमर बेटा एक तऽ कमाई में मन नहीं लगे छल बियाह के बाद। ओकरा केना केना कऽ के ओकरा हम पठैली, कर्जा लऽ के रुपैआ टिकट ला देली आ गेल। 3 महीना भेल, चौथा महीना चढ़बे करै आ भागल भागल चलि आ रहल छै। हमरा कहलक नहीं कि जब तोहे झूठ सच कहने होबी, कहने होबी कि हमरा माथा घुमैया, कहने होबी हमरा मन खराब यऽ, तब हमरा बिना बतेने चले आ रहल छी। हम किछु नहि कहलियै, हमर विश्वास करू ने। तो नहि किछु कहबही तऽ हम कहलियै यै जे हम आयल छी तऽ हम बुझले नहि छियै। तो ओकर दादी छही कि तो बुझबही? तो बुझबही नीक जकाँ? तो दादी छै ओकर? हाँ, घर में जे रस घर में रस राशन नहि छै तऽ हमरा सुनेबे तो? जेना फोन के कछोरा के ओतऽ से कछोरा के बजबा रहल चाही, तहिना घर में जोड़ के रखी। तोरा भाई भौजाई अहिना करतौ धोछिया के जलमल तोरा मतारी के संगे। देखी हे तू, हमरा बेटा से दूर कर रहल छै तो। हमरा बेटा के बगवंडी पहरा लगैले छै। तोरो भाई अहिना मतारी के करतौ, देखिए तू। भाई बा कटनी के जलमल के, घर में राशन नहीं छी, छोरा के का छोरा के बजा रहल है। ए तो की करबही? 10 दिन बढ़तै, की करबही तू? एतना बजा के की करबही? एखन बाप मरि गेलौ वा, ओकर ससुर मरि गेल जे बजै छी, या भाई मरि गेलौ वा? आब घर में राशन नहीं छौ ना, की बनबै छै, की खाइ छै या की छोरा के खुआबै छै से देखै छियौ। हम नहीं रहबो हम। जब देख तब हमरे लांछन लगबे पड़ै छै। बेटा आबै छै अपना मर्जी से, हम हमरा कहै छै तू अथी करै छै। कोई बात नहीं, नहीं आनि कऽ देबो तऽ नहि रहतौ। बेटो एतै तऽ देखता नहि जे घरमे आखिर हमर माय केना रखने छै। ए तऽ सुनू, यहाँ कतऽ हराल भुतियाल रहै छियै? जा हराल भुतलाल कतऽ रहबै? जाइ छियै काज, बौआ गेलै हन कनि मंदिर पर, बुझलखिन तऽ ओकरे जाइ छियै बजाबै लए, खाय पिए के टाइम भेलै। अरे ने। बात तऽ बड़ चिकनी चुपड़ी करबैया। जा तऽ आ इएह ई किया जे बजै पैसा छथिन तऽ? ई पैसा जे नहि देबै तऽ केना हेतै? हाँ? पैसा पैसा देबन तऽ एना लोक बजै है? इएह एगो कर्जा दै छथिन कि दुनिया में कोई कर्जा दे है से? अरे बोले दूगो बाल बच्चा जे हमर आँय? पढ़ै लिखै छै से ओही हाँ। कर्जा पर ओही सूदी सब आइत ने पढ़ै छै। अच्छा तऽ हाँ? सूद पर पढ़ै छन आ लिखै छन, दुनिया करै छन तऽ लोकके हेतै तब ने लोक देतन लगा कि जमरी छीन लेथिन, एना रास्ता पेड़ा बजथिन बेटी पुतोह के तब ना हेतै। अब एगो चीज आवाजोमे एगो चीज लस्सी होइ बताबो छै, बुझलखिन? जखन लै छथिन तकर बाद तऽ भेंटो नहि दै छथिन। हम एगो चीज कहै छियै, रुपैआ जो हमरा जगह पर ई रहथिन तऽ रुपैआ खोटि खोटि लोक खाइ छै। तऽ गाँव रुपैए छोड़ि कऽ- रुपैआ बियाइ छै। गाँव छोड़ कऽ हम भागि गेलियै कि गाँवे में छियै से बोले कहत ना हैत तऽ दऽ देबनि लऽ कऽ। आइयो चर्चा केलियै ने जे हिनकर पैसा छै लऽ कऽ, लेकिन हमरा घरमे अपने सबके मन खराब छै, बौआके परीक्षा से आबै वाला छै, तऽ भऽ जाइ है सब चीज तऽ देबनि लऽ कऽ। भऽ जाए। एना बाजथिन तऽ देखियौ दऽ देबनि लऽ चिकनी कऽ। चुपड़ी बात से आँय? नहि होइ छै। जखन चिकनी आयब चिकनी बात अहाँ जे तऽ छै से कथी हमरा मारि करियनि हिनकासँ? अरे मारि नहि करबै तऽ अहाँ इंतजाम तऽ करबै मारि ने। करियनि खाली। अहाँ जे छै बजै के करत लुतरा लक्ष्मी कतऽ रहै छथिन नहि रहै छथिन से केओ नहि जानै छै काल्हि होने के कहलक हमरे से लऽ जेती बुझलखिन अहाँ भाषा 5 जे दिन बजै रुपया छै के इंतजाम करू 5 दिन आ में नहि नहि इंतजाम हैत करू हमरा हम 15 दिन में देबन लऽ कऽ हम सबटा काम एहन कऽ लै छी किया तऽ बेटा के जीवन के सवाल यऽ बेटी के मन खराब यऽ से अपन जे व्यवस्था करब करू आ नहि तऽ कतौ नीचा कऽ कऽ बादल नहि नहि कतौ जे छै से कट्ठा अपन जे छै खड़काउ आ नहि हिनका तऽ कहने हम जमीन बेच के हिनका 2000 रुपया लगा देबन ई कोनो बात भेलै? उल्टे चोरा मारामारी। जमीन बेच लेत हमर जमीन पर नहि हाथ लगाओत जमीन बेच हमरे रुपया राखि लै छी, हमरे पर तमसाइ छी। तमसे अपना आ हम की करियै जाके ट्रेन अथी पर स्टेशन पर भीख मांगियै स्टेशन पर तऽ मांगू अभी हाँ तऽ कते कते टाइम लै छै हमरा से कहू तऽ 15 दिन में देबन लको ठीक छै 15 दिन इंतजाम कए रखी ठीक छै करै छै इएह एगो कर्जा लगबै छै इएह एगो कर्जा दै छथिन दुनिया में और केओ नहि कर्जा दै छै सुना तू कहू इनके खोजै छलियै हमरा से की काज पड़ि गेल? एना बजै छथिन कैला जे जरल के जरले फल मिले है कतौ नहि है तऽ अहाँ कहऽ की चाहै छी कहू ने है तऽ की कहबन अहिना हमरा बुझाइए चैन पर घनि केले है कोनो बाजे से पहिले तऽ पहिले दिमाग खराब कऽ देलक तऽ कथी बाजू से कहल तऽ पहिले आवाज काज की से बाजू? छन लेकिन जरूरी रहै छै तऽ लोकके लोक तैयो कहै छै मजबूरी के नाम छै महात्मा गांधी कहै छियनि जे एहि बुढ़वा के पैसा लेने छियै पैसा बेइज्जती केलक है ई जे एगो बुढ़वा नहि छनि जोखना बुढ़वा हाँ। से तऽ हमरा 5000 रुपया दौथ ना कनी हम बुढ़वा के ए, बेइज्जती हमर करके बेटा राखि देलक है हम अपना बेटा के कर्जा लऽ के देली टोला पर से गेला सारा दुआ तीने तीने महीना पर चलल आ रहल है दोसिया के जलवा फोन कऽ देलकै ई की कऽ देलकै की सुना देलकै चलल आ रहल छी छोरा काज में मन नहीं लगै छै ओकरा चलल आ रहल छी आ इनका हम 5000 रुपया दे चाहिए पाई कौड़ी नहीं है तब बड़का बड़का ई झुमका गढ़ा के जे पहिनने छियै आ ई साड़ी देखू साड़ी बाप रे बाप हमरा सबके कहै छी जे केकरो चूड़े ना आ केकरो ढाकी ढाकी खबरदार जुबान में ताला लगा के बदल करत बुझलखिन बेटे छी तऽ अपना पर कि हिनका पर ना तऽ अपना पर तऽ केला मोगे छी सबसे केला मोगे छी सबसे। भीख में कर्जा सब 5000 देउ ना 5000 देउ ना 2000 देउ ना हाँ? लड़किया जकाँ नाचै छी ऑर्केस्ट्रा के डांस करै ना छी कहै छै सौसे रहा छाड़ ले छाड़ आ ले, तब जा से भीख मांगे यहाँ पर भीख मांगे हम छी, सुनै छी छाड़ ले तऽ लोक चिन्हैया बिलटौनी कहाँ हाँ? चिन्हैया अहाँ मांगले तखने हम भीख मांगली अहाँ मांगे छी तऽ अहाँ सब भीख मांगे हम ना कहियो तो असल छै धसिया कह दै छियौ छियाली रस्से कहा करे तऽ मोगत मोगत पता नहीं पड़ल छौ जे हमरा हमरा कोई कहि नहि सकै छै जे कर्जा लै छियै ने तऽ चलि जाइ छियै टोला पर दै छियै तऽ लै छियै दै छियै पाइ कहियो चलबै छियै तऽ लै छियै तोरा से एक खुचा नून नहि जानै छियै एक खुचा नून नहि जानै छियै बुझलै तरकारी चढ़ा के 5000 रुपया दै छियै जो नहि झुमका वाली बेच के आनली है पर दे किया जो तो हम पहन ले झुमका झुमका वाली लटकेले रहतौ आ लोक सब भीख मांगै फिरै रहतौ